M C B Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। इएह घर छी अहाँके? हाँ हाँ, इएह घर है हमर। आ ई बाबूजी छै, कनि गोर लागि लिअ। बाबूजी छी? हाँ, गोर लागि लिअ। ई तऽ नौकर चाकर नहीं तऽ लागैया। नहीं नहीं, ई हमर बाबूए जी है, गोर लागि लिअ ना। बाबूजी छी? ई की केली रे फुलचनवा? पप्पा, हम जे से बियाह कऽ लेलियै। बियाह कऽ लेली? तोर घर वाली छ? हाँ, इहे हमर कनिया है। हाँ, हमारी सैजी छी। अच्छा, ई तोर घर वाली भेल? हाँ बाबूजी, हमर कनिया है। अच्छा, तो ल जाए ना कनिया के घर में ल जाए। गोर लागै छी ससुर जी। हाँ, निके रहू। पढ़ल लिखल कनिया है ना, ताहि दुआरे ऊपरे से एना कऽ के गोर लागल है बाबूजी। चल ठीक छौ, कनिया के ल जाए घर में। बाबूजी। हाँ, बोलू ना। हम बकरी यूनिवर्सिटी से पढ़ के एलियै हन। अच्छा, बकरी यूनिवर्सिटी से? हाँ, वो गाछी में छलै ने बकरी यूनिवर्सिटी, ओतऽ से पढ़ के एलियै हन। बकरी बाबूजी। कहाँ छै रे बकरी यूनिवर्सिटी? एने आर नहीं छै के बाबूजी। बात तऽ हमरो नहीं मालूम है। नया कनिया देखलिए, पढ़ल लिखल है ठीक ठाक, ताहि दुआरे बियाह कऽ लेलिए। तऽ तू एक काम कर, जो कनिया के घर में ल जो, जे घर छ ल जो। ठीक है, ल चलै छै। जब तक हम काम धंधा कऽ लै छियै। हाँ ठीक है, जे से ल चलै छै कनिया के। हे, सुनू ना। की बाजू ना। एम तऽ हमरा एठन नौकर चाकर छै, छुछुंदर सन मुंह लागैया, एकरा कहै छियै बाप छै। अरे छोड़ा। इज्जत से बात करियो ना, हमर बाबूजी है, एना नहीं बोलियो, नहीं तऽ भगाइयो देते। की अनाप शनाप हमरा बारे में बोल रहल नहीं है? बाबूजी, ई जे से एनाहिते कुछ बोले है कन। तारीफ करै छलहुँ अहाँके। अहाँ गाड़ी दै छियै हमरा? ना, तारीफ करै छलहुँ। हमरा तऽ सुनाय में आयल कि अहाँ हमरा गाड़ी दै छियै। नहीं बाबूजी, हिनका सबके एनाहिते तारीफ करे, ओहि चलते अहाँके तारीफ करे छल हन। अच्छा अच्छा, जो साजी, कनिया के ल एकरा जाए। छोड़ू तऽ। तोरी के, ए ई की करे है? बाबूजी। हाँ। सुनू ना। हाँ, कहू ना। चूल्हा पर हाँ। भात के अथी के चाय के ठीक से अधन रहियौ ना। चढ़ा दियो अहाँ। बाबूजी हमर, अहाँ एना केला करे छियन? रे फुलचन माँ की? कनिया उठा ले हन रे नहीं बाबूजी। बसेरी गजेरी। पढ़ल बाबूजी! लिखल है ना, एकरा सब हाँ। एनाहिते ई सब करे है कन। ई हमर खानदानी परंपरा छियै। है कनी माथा पर अथी रखियो ना चुनरी। रे बौआ रे, एक तू काम कर, कनिया के पहले घर ल जो। अहाँ चलू, अहाँ के बाबूजी! चढ़ गेल हन। हाँ। चलू चलू। सुनू, हमरा माथा में दर्द होइ छै। ना रखू ना। अच्छा अच्छा, जाओ दवाई दिया दे। सुनू ना। बाबूजी से हट के रहियो ना, एना कला करै छै अहाँ। बाबूजी। हम्म। चाय के अधन चढ़ा दियौ तऽ। हाँ, चढ़ा दै छी, अहाँ जाओ। जल्दी से। हट के रहियो ना, चलू चलू। हे भगवान, केहन से छोड़ा बियाह कऽ लेलकै। हम लुट गेली, बर्बाद हो गेली। हमरा एहि खानदान में कोई नहीं नशेरी गजेरी छैल पुतौ, आ ई कहाँ से लऽ आयल हन छौड़ा? रोड पर के नाचे वाली मौगी है कि केहन? हे भगवान। कनी अभियो तऽ कनी कम पियू। आबि गेलै घर, आबि गेलै। चलू, इएह वाला बिछौना है। श्याम जी। हाँ, की बाजू ना। यह बिछौना छी? हाँ, इएह वाला बिछौना है। हमर बैग टांगू तऽ। बैग हम टांगलू? टांग दियौ। टांग दै छी। हाँ। आबू तऽ सुतऽ तऽ कनी दारू के तनी चा राखि दिया कि अभी तो पीते सुति रहब की? श्याम जी। बाजू ना। जूता खोलू तऽ। खोलि दै छी। रुक जाओ, कनी गेट बंद कऽ दै छी, नहि तऽ हमर बाबू कहीं देख लेते हैं। अरे कोन कनिया बियाह कऽ लेली, सब ए कुछ मोर हमरे करे पड़े। राजा पिल्ला पिल्ले। भगवान, ई सब करे पड़त हमरा से नहीं समझ में आता है। बेउरी कन्या से बियाह कऽ के। सुति रहू नी, अभियो तऽ ई दारू के बोतल रख दिया। सुति रहू ना ओन्ने। लाओ। बाप रे बाप, कतेक पिए है, पिए पिए ये भऽ गेलै। छिया। अब सुतब तऽ कम से कम अभियो तऽ रख दिया कि अभी तो पीते सुति रहब? जी। हाँ, बाजू ना। हमरा पर्स में हाँ। सिगरेट छलौ तऽ। सिगरेट? हे भगवान, राति में दारू तारी सिगरेट ई सब हमर कन्या करे है। एक दिन हमरो बेच के ई खा पी जेतै। लिया, माची सब बार दू की? जी। हाँ। एमे छै माचिस। एहिमे है? हम्म। रे, केना पिए छियै एकरा? हमसब तऽ देखनहुँ नहि छियै केना सिगरेट पिए। लिअ ने, धरा दै छियै। पूरा पैकेट पी गेलै। केहन कन्या है। धराओ। भगवान। कनी पैर आर जे से ऊपर कऽ के बैठू ना। बाप रे, आ दारू ला रख दै छियनि, भऽ गेलै एते। जी थोड़ा पीजिए तो। बाप रे, हम ई सब तऽ आइ तक देखनहुँ नहि छी। हम पिए के नाम केना लै छियनि? आ ई कनी जैसे कपड़ा से कनी ठीक से रखू ना। बाप रे बा, एहन कनिया हम जानती रहे एते एकर हरकत तऽ हम बियाहो नहि क्या करती। झाँपते हैं बस। हे भगवान। सैजी। की हाल? बाजू ना। एकरा जैसे रखू ना, दूध तूड़ी के नहीं तना। हे पिएगा भगवान। नहीं तो जिएगा कैसे? जिए के लेल बहुते कुछ है। ई सब छोड़ दिया, बहुत खराब चीज हुए है कान। एते कुछ हम जे जानती रहे जे अहाँ ई सब दारू सिगरेट पिए छी, साला हम तऽ ई सब के आँखो नहीं देखने छियन। कर छै तोरी। जी। की भेल? ए देख, बाप रे बा, एना हमर कन्या करतै, हमर तऽ नाम घिना देत। अहाँ जैसे सुतू ना। ए हमरा तऽ एते कुछ मालूम नहीं छल ई कन्या के बारे में जे ई एते हरकत करतै, नहीं तऽ हम बियाह नहीं करती रहे। सैजी। की? बाजू ना। सुतू ना। हाँ। हम सुतै छी, अहाँ सुतू ना। सुत रहू। कनी पैर आर जे से ठीक से करू। आ ई कपड़ा आर के जे, बाप रे, एना जे से हमर बाबू आर देखतै नया कन्या के एहन हाल, तऽ हमरा तऽ जे से काटि के फेंक देतै। कोन हमरो दिन घटल छै जे हमहूँ बियाह कऽ लेली एहन लड़की से। सैजी। बाजू ना। फेंकू एकरा। कह दियौ, बियाह खत्म, बात खत्म। सुतू ना, एतऽ सुत। लगै छै भैंसी बोले है। कहाँ सुतै छै? दारू मांगे छै। दारू नहि देबै। अगर एक दिन एकरा दारू पिएबै तऽ ई पड़ि जेतै हमर, सब दिनके दारू पी जेतै। एकरा एहन दारू आइ पीबै छियै जे जिन्दगीमे भूलि जेतै हमरासँ दारू मांगना। आबि कऽ दारू मांगे छै हमरासँ। तोरा एहन दारू पिएबो ने, तू कहियो ने मांगबी जिंदगी में दारू। नुनगर नुनगर कथी लगे? नुनगर नुनगर एते रात में कथी लगे है? की भेल? पता नहीं, कुछ मुंह में नुनगर नुनगर लगे है। हमरा पेशाब लागल रहे ने, तऽ अहाँ मुँह बहने रहियै, तऽ हम सोचलियै अहाँके प्यास लागल छलै, ताहि दुआरे रौ मुँह देलहुँ। तोरा तोरा हम सोचने नहीं रही जे एहन मौगी हमरा मिल जायत। हम गांव घर में सुने छली जे से मुंह में मुँह देवे, आ ई मौगिया हमरा आइ ओहो के जे है से कह के देखा देलक, मुंह में मुति के देखा देलक। हम कहीं मुंह देखावे लायक छली? हमरा मोती लागल छलै तऽ हम की करितहुँ रे? तोरा हमर मुँहे नजर एलो मुते लेल। तऽ हम सोचलियै अहाँ पानि मांगै छियै। पानि मांगे छलियै हम? तोरा कहलियो रहे जे हमरा पानि दे। हे भगवान।